कहलिए ओहि कथा से दांगल से बढ़िया से धान काटू हमरा हंसुआ लग जाय छै my गे हमरा हंसुआ लग जाय छौ ना आइर कथा के लगै छै ना खर लटपटा दे हमरो नै ऐसे काटल की खाना देली गाम बैठ के काटबै गे ताबा हम अपन पाइ लए के तब तोरो के पाइ पहिले तोरो के काम करै छी गे कते काम करतै ए कते काम कते रौद लगै छै छठ छठ तो त बापा पुता खोकै छै कम काट लिअ हमरा और से बेसी यहाँ काटै छै ओकरा कम बुझै छै बापा पुता दिन लग काम के तो करबी ने गे तो कोई चाहतो गाम में काम कर सब लोग बैठल रहते अपनो और के काम रोजगार लगते रह कतबो गिरहत के आदमी तो गिरहत खुशी नहीं होइ छै ए छोड़ दत आब नहीं की कहतै कथी जो बैठ रिहा जाओ ओतऽ बैठ के की कहै से कर तो की करवा मारि कता काटे ल कते रौद छै एकदम से लग धक कनिया के परेशान के आदमी छोड़ा रही जेना अपना बाप बाप कर जेतै my गे ककरो नियत से काम करबी ना तऽ भावन से हेतौ गे तोर के लगै छौ की बनि दै छै 10 किलो धान में तोरा नहीं पेट भर छौ तऽ कहीं ने 3 पसेरी लेबै बस एक रत्ती जीरा ले नहीं हम जीरेबै तोर के अपन जीरा भावन से पापा नहीं झगड़ी नहीं लेबै गे रौद भए तो काट न तू गे नहीं काटबै हमहूँ नहीं तोरा के पुरना भाग धनै छी गे एक पाइ काटि लै छी आ बैठ रहै छी थूसी ना जीरा कते रौद लगै छै रौद लागि जेबै अंगना ओहिना ई करै छै रौद लगै छै गे सूरज के के झाँप सकतै ओकरा झाँपै छी काम के नहीं करतै तऽ तोही कमा के की अभी अहाँ कथी छियै असगरे कमेना से भए जेतै हर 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 घाम छै सुबह से घाम चुबै छै खून पसीना के कमाइ छी रौद लागै छै मम्मी करबो बाबू लग धक कनिया कए के लाबलियै जीवन गरीब जीवन दुनिया में कोनो जीवन नहि छियै कते दुख सुख काटि कऽ गरीब लोग दिन काटै छै ने हमरा नहि हैत मम्मी रौद जे काटबे करै छै की करबह अखन लग धक कनिया तोरा घरमे खेतह खेलतह ऐश मौज करतह घरमे रहितह कोनो चीजके कमी नहि होइतियै तऽ हमरा दुख छै गरीब छियै कतऽसँ की लाबबै तब ने बाद लाबलियै खटबै लए लाभ देह कारी करै छियै सिखबै तब ने हाथ काटल 2 मुट्ठी काटि लै छियै जा गाड़ि पर बैठ जाइ छै ओहिमे भए जाइ छै काटल हम नहि कहियो काटने छी तऽ केना हेतै काटल कहियो नहि काटना काटिते काटिते सिखतै कि की कहै छी अहाँके के उल्टा दियौ 1 बीघा खेत के एकरा जे बसै छै तैयो घोलाइ छै अहाँ घोलाइ नहि छियै काम करू ने जिरेबो करू कामो करू अब गिरहत नहि आबै छै आड़ि पर नहि आबै छै खेत तऽ ओकर काम नहि करबै तऽ नहि ने भेलै पात पे दुनूटा पर वचन बाँटै छी my गे लगै छै घाम हर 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 हमर बेटा हम जाइ छी अहाँ काटू घर मजबूरी हमर बेटा धान काटै छै की बुझै ओहो काटै छै ओहि नहि गेलियो पंजाब तब काटि दै छियै हम बुझै छियै गरीब छी तोरा शादियो नहि करतियै नहि छै घर गिरहत अखनी रसे रसे जीरा जीरा काट तऽ नहि मानै झगड़ा करै लए हमरा से लगा दैयो ने तऽ बहुत झगड़ा करत रे बाप कनि जीरा ले एकरा की घाम पोछि ले घाम सुखा ले तब काटियै नहि छै घर गिरहत अखनी ई नहि जीराइ छै कहै छै नहि पहिलुका जमाना धान जीरा लियौ ने यौ कते जीराउ यहाँ आर के हमरा बैठल नहि नीक लगैया अरे रात गेलन रे हँ काका बुढ़बा छै माने थोड़ा और कम ई बुझाइ छौ सब माथे के खेत छियै काटै छी खाली हाजरी 3-3 गोरा बनबै छी आँय अरे धान लगै छै 10 किलो तौल के आँय एक कट्ठा के कोला 3-3 गोरा में नहीं काटली हम कतऽ आनि कऽ देबो बोनि तो बैठल रहै छौ काटिते ने रहै भाई अखन तऽ तोहर घर वाली नजा धजा लाबली न काटल दै छै घर सुरोटा लिबै छौ जेना तेना काटै छै ने घरमे बैठ के की करबै के देतै 5 किलो धान जो रे राम धन अरे कतबो लोग से ठकि फुसिया के लेबही न कहियो फले नहीं फिरे वाला छौ एह बाप रे तों छी ने गो कहैत रहै छी कहली चल बाड़ी वाला खेत छै काटि देबो हर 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 घाम जिंदगी भरि तऽ वएह काम केलक कुछो उन्नति आ प्रगति केलह या तऽ केलियै ने तऽ ने दिन कटै छै अनेरे दिन गेल हँ एकदम से पाइ लगा कऽ बैठ गेल छ ढील हेरा हेरी करै छ ओहिना धान आबै छै 10 किलो टिकट मे कनिया लब दौड़े तऽ और पिया देलियै पाइ लगेल के थाकि गेलै एकरा बैठलै तऽ आब बैठ मनुष्य मतलब ई जन हमरा नहि भेटतै आब जन कोनो कमी छै दुनिया में जे 10 किलो तौलबे करबै हमरो नहि तब ठीके कहैत रहै छौ रामचंद्रा भैया रामचंद्रा भैया एक कहलकै दसना से बढ़ि कऽ हार राड़ बोरी ककरो नहि छै ओ मनुष्य विचार कर 3 गोरा तैमे देखलही 1 कट्ठा 1.25 कट्ठा के खोला छै 10 बजे एलियै 12 बजे छै 2 कट्ठा खेत काटि के खसा देलियै तोरा मन के जोई हो काटि के और दोसर ठिना काटते ना कहा थोड़ा बुझाइ दूटा गिरहत के लग के देखा देते खेत पर दूटा गिरहत के तोरा प्रॉफिट हमरा नै पड़ै छै तू नै आबऽ कते धान या दोसर में काटि देबै ने काका त हमरा डिबिया ला ला ताकते से बात बुझ लही हां बे ताकते लाइन सब बैठ रहै छी ना गाढ़ी हरा हेरी सब फरानी नै एते छै निक रे जकरा में ए ठंडा नै बाजत है चुप चाप रह हमरा त नै काटलियन या जते बड़ा ए छौड़ा के दोसर बात छै एकरा ईमानदारी जे छै ने से तोरा और के कहियो न छै कहियो न छै त छियै के हलरी उड़ जेतै छौड़ा के तोरा और घर के कमेला खाय वाला छै छौड़ा हमरा पर खटै छै हम बुझै छियै कि नै बुझै छी एगो उ त बूढ़ बूढ़ हे भेलै आ लग ढक कनिया छै त अपना जन के त काटिते छै ओइ सब सती त हम ही बेसी कए के काटै छियै कोनो भाजे गिरहत नै बजै हम कहै छियौ बौरो 200 पूछो त एकेटा के गिनती देबो त केहन तकलीफ हेतौ गरीब गुरबा छियै गरीब जीवन छियै 10 सेर 5 सेर कमा के लाबबै तब ने खेबै गुजर काटबै हेरो 2 धूर 4 धूर का हम नै कमै छियै तू आबै छी गोटा दिना टोल पर से लेटे आबै छी कहियो कहलियो लेटो आबै छै त भरि दिना के जते काम होइ छै तते हम 2 घंटा में काम जाइ छियै कुछो लेकिन ई सब अखन गेलियो आर पर लाइन लगा के बैठल नै भर खर तुरंते बैठले रही अखनी भर खर काम क्या के एक रति दम मारलकै दम हम ई कहै छियै काम करै ल एल ह त तन मन धन से काम कर बाप एहन टकराल गिरहत हो गेलै यार एके दे ओते नजर खड़ा नै करी काका कनी नै नजर खड़ा करै छै अरे जकरेल में रहै छै ने गो तकरेल जाइ छै 8 दिन से देखै छी रात कथी है खाली त हर करै छी बहर करै छी एक रति जीरेतै नै एक रति रेरगर से करलकै गोड़दै अंठैयो देलकै तब ने भेलै गे देख के की करबी नून बदल के खेबी गा यो छोड़ा कोनो मजाक कहै छै कोनो मजाक कहै छै दही तब त ओकरे सोझाम जाना ओकरे सोझाम जना लगै छै छोरा के किछो खिया देना छै कि की केना छै नै केना छै उ गिरहत के घर में ढुकल रहै छै और गिरहत के अगाड़ी में बजै मम्मी त और काम कराते उ की सोचते मन में उ कते काम नै कर देले एते धान काट देले कोई अंगना दे ओकरा दशा करबै छोरा के आइ हम अपनो कटै छै लोग खटाबै छै बाप रे ओते काम के लिए 200 बनै छै केन के फटकार देलकै हम ओकरा हम अहाँ या हम मात्र जब ओकरा संग हम नै जेबै जो अहाँ जाब ओते काम कए के गिरहत के से चढ़ेतै त गिरहत आबि के 10 टा बात सुना देलकै न गे एगे तोर के कथी का गुदुर गुदुर करै छी के काम करबी से है छ की हां नहीं गेलियै पंजाब के कल को धान काटे ले 2 मुट्ठी धान जे बेसी चलि जेतै तुरंत निकाल के राखि लै छै एकटा धान नै चढ़ दै छै बेसी तोर के ईमानदारी से काम नै करै छी बुढ़वा खटत खटत मर गेला लेकिन कुछो नै करा सकलक हेरो तहिना हमरा तू करबी हेरो बड़ गप देलही बा एकरा ओरा चल हे ओइ कता ए जा ना लव धव कनिया छै गुमार लगै छै रौद लगै छै तू की बैठ गुमार लगै छै लाइन पर झटना काट ना देगे चल न ओइ ना चाह जकरो न काम से हो कहियो न केने लोग धान काटता गिरहत आर पर ठड़ा लोग ना काटता जा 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 ए भरि दिन में कखनी छै आर पर आय हम नै बुझै छियै तखनी से अलगिन त तखन से हल्ले करै छथिन जल्दी खड़ा ओकरा न समापन कर दोसर बचल झटना काट न ओत जा चल बलौ से लसकल रहै छै चल ओतऽ ओतऽ कहलकै ओहि खेत गेल चल अखनी नै जेबै अखनी जीरेबै दम मार नै चल ओहिना बाबा चलो पास से जीराबै नै जा कऽ तऽ सएह करबै नै कहतै कल से तऽ नै एबै जनमे नै खटै छै नै लेबै 10 धान घरमे भुखले मरल रहबै पड़ल रहबै अपना घरमे देहमे तऽ आराम हेतै सुख हेतै। नमस्कार नमस्कार। ई वीडियो हम सब बनेलहुँ हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलियै अपने सब देखियौ मनोरंजन उठाओ और ई वीडियो यदि अपने सबके पसंद पड़े तो एक आदमी पर एकटा लाइक जरूर कए देबै लाइक शेयर सब्सक्राइब अहाँ सब करू करिए टा देबै और जाइते जाइते बेल आइकन घंटी के ओहो दबाइए टा देबै।